लागैया कि मर जेतै नाता जहर खेतै लोगवा के सुनी सुनी ताना रे सुन पगली रे पागल कहैया जमाना सुन पगली रे पागल कहैया जमाना प्रेम तू ही हमर छिया तू ही हमर जान ये दिल से हम मांगने छियो दिल से भगवान ये के सखी गीत गाबत गाबत तऽ भूले जाइ छियै आगे अंगना मे बजबै छियै उहे ना ई तो ढोलक के बजने बीच में हो जाए कंडे के नाम गेल छियै की आबू आबू गोदना गोदना ये सुनने मुनि सब बदना बदलिया अब वहाँ के गली मोहल्ला में आइ गोदना वाली और गोदबा नहीं अपन छै। सिर के नाम भतार के नाम यरवा के नाम जेकर जय नाम बदला सखी नहीं नहीं छै। लागै है तऽ केकरा कथी यरवा के भतार के गोदना गोदाबै ला चल ना आगे चल ओन्ने चल चल दोसर गीत गाहि ने चूड़ियो पर नाम हमर सरियो पर नाम बा उनके खातिर हमर जिंदगी तमाम बा सरदा पूरा मोर मनमा के ए हो सरदा पूरा मोर मनमा के लिखल लिखल न खाइन गोदनमा के लिखल लिखल पर नाम सजनमा के लिखल खगोल थाइन गदनमा से मोरे हथवा पर नाम सजनमा के साइड भऽ जो बहिन गई गाड़ी आबै गई बहिन देखी न कतने हो गई और गाही ना नहीं का नहीं का अच्छा इको देथिन तऽ पूछू अरे ना घर में कोई छियै गाही ना बदली तऽ ना कोई गोदना गोदे गोदना को देबै नहीं गोदे है अपना घरवाली के नाम लिखा ये गर्लफ्रेंड के नाम अहाँ लिखा गर्लफ्रेंड के नाम लिखाओ घरवाली के नाम शादीशुदा होला तऽ घरवाली के नाम लिखाओ आ नहीं तऽ कुमार छी तऽ गर्लफ्रेंड के नाम लिखाओ बढ़िया बढ़िया नाम सुनिया। लिखाओ दिल बांट दे मर जेबे तो सब कुछ चल जेबे लेकिन गोदना जिंदगी भर तक हाँ अभी से गोदना- निशानी रहे निशानी हाँ वाले तो पहले छोड़ गोदे लिखाओ नाम ई ना दोसरा नाम लिखाओ बाकी नाम। नहीं गोदे ये बढ़िया जगह छाती पर लिख दब दिल कम पर दाम में, नाम कम लभर दाम के में। नाम लिख दब कमे दाम लगत नहीं गोदे भाई। के सखी चल ना दो हाँ गे सखी लागे एकरा पर भाई। पैसे नहीं है कर कटिया लागे कते दाम बनबै छै ई ज्यादा नहीं 200 रुपया 200 वाला 300 वाला 50 रुपया जैसा, 60 रुपया हाँ। केहन को देबै तेहन छियै अच्छा जे कहब से बना देबै हाँ हाँ कथी देबै बना देबै जत्ता ना। कहबै तब तो नहि नहि जत्ता कहबै तत्ता नहि जे कहब से बना हाँ ये हम बना कहियो दे ना बोलू फोटो देखाबू फोटो देखाबू देखी अहाँ खाली कहियो ना नाम कथी कहियो बजेबै। अपना क्वालिटी के नाम नहि ना नाम आर नहि लिखबै छियै हम तऽ कथी हम एगो चित्र बनबै कथी कथी के के चित्र बनेबै कहियो ना अहाँके पास फोटो हैत तब ने देब हैयो हमर मने में रखने रह चाह खाली एक बेर बतैयो हम सब देखियो धड़ाक से अहाँके छाती पर उतारि देब एना है। हाँ एना ही है लागे कने कहियो लड़की के देखना ही नहीं है आ न कहलियो ना ई लड़की सब के देखे छोरा सब तो पगला हाँ, जा। गजना गाई गई नहीं का गाना गाई ना गाही न तू जे घर में छिपकली जैसे छिपक के दीवार से वही जो चिपक जाला अपना भतार से रात भर रात भर ढील दा धोरी दानी छील दा जे बोल ना रोड पर ई सब गीत नहीं ना गाइ त मारबो करतो लोग सुन दूर की मारते जे सब मारते कते गाना होता हो जे सखी के चला होए देखै छी तारी सब बेचै नहीं कर कोई गोदना पूछी ना त गोदे त गाइ सखी हाँ आ त पूछै छियै हाँ ना पूछै छी आ पूछी ए बाबा गोदे भाई कोई यहाँ के घर में कोई नहीं है हाँ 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 गोदे के बोलैयो ना नीक नीक गोदना गोद दे गोदे जी सुनू ना हां हाँ सुनैयो ना कनिया एलै हन बुझलियै हां ओकरा मतलब जे है से केना कनि गोद दियौ हाँ तो बोले नयका होए पुरनका होए फटल होए पुरान होए सब कनिया मनिया के गोद दे वो घर पूछे देना सीओ दै छ हां सीओ दै छियै घर के त हिए है हाँ, कनिया के ओ ओतऽ बनकट्टा छै बनकट्टा छै घर कैसा कनिया ऐसा होते कि ये होते तब ना कोई गोद देबै एथे हिए कनिया हाँ अभी जस्ट आबे बोलैयो ना त गोद दै छियै नीक नीक ए गोदना त सुन पूछ ले ना कोन चौक पर चल जाइ छै अपना सब ओथे एते एते कनिया ना ना ओतऽ मतलब जे अगर जाइए यहाँ पर घर है सखी जाने का अरे हुआ मतलब गोदै दे तऽ गोरतै मतलब जे सीधा तऽ कनतै तऽ के दुलार दुलार करतै ए त हम देख छियै ना दुलार सिस्टम ए, ज्यादा नहीं गोदाव जा सुन ना जा कोई दर्द ना कोई ने पूछे ना ना हम सीधे से। हम नहीं गोदाव कनियो ने दर्द हो ना ना दर्द बहुते होय हम बुझै छी हम अपने चल। गोदा के देखै छी चल ये चल, सखी चल, लागे है ई बुढ़वा के पास में पैसे नहीं है हां ओइ दुआरे ए, लगा फ्री में ज्यादा कर चक्कर देबै। करवा ये नहीं बोलेगा तो शराब दे के शराब पी के तो जिंदगी भर अच्छा हां ए ये मना वाला चल सखी देखी ना कथी कहे के कथी कहे देखी ना की भेल की भेल ये कुर्सी के प्राण है, धक्का लग जाता है। की भेल पकड़ ना सुनू ना ये देखियो। क्या पा लेबे गोदना के देखियो दिन पर एबै तऽ 200 रुपैआ साय के नाम लिखबै तऽ 100 रुपैआ भतार के नाम लिखबै तऽ 50 रुपैआ आ कथी कहे सही दुली सही दुलरी गोदैयो भाई दुलरी गोदैयो बाप दुलरी जेहन गोदैयो अहाँ के जे है इच्छा होय लाल कऽ दियौ पियर कऽ कन्या के बोलैयो ना सब रंग के हम गोद देब ओकर देखियौ। एकदम मन पसंद अहाँ अंगना नहीं जाब यहाँ पर बोलाओ के आदमी सब एतै जे दियौ। फेर पलाय चल के चल रहतै। बाबे हाँ झूठे के बात में उलझा झूठो बात चल ले। करता तोरा बोले के ना जा जा तोरा गोदही के नहीं एकरा गोद दे भाई एकरा एकरा गोद दे। ए सखी बच्चा के गोद दे बता तू बता के हाँ, ठीक है। वीडियो तुम बनाता आबा चल रे सखी बच्चा के पैसे नहीं है हाँ हाँ जा जा ई बच्चा के गोदना नहीं गोदे दे बड़ चाल चल तो धूप लगे यहाँ भाई गाना गाही ना गाना के आवाज पर तुम गोदना ए तो गोद भइला ए आबे जाओ वहाँ सबके मुंह पर तेल आयल गेट के मुंह पर घर के मुंह पर आबे जाओ आई अपने के नाम लिखाओ तू जा गिने खाली पैसे गिने ला तू नहीं मुंह फाड़ फाड़ के गा ए हम नहीं जाबे त गोदनो नहीं गोद देतो से बुझा नहीं छै अभी चल जाबे त केओ नहीं गोद देतो तोरा से गोद देतो हमरे द्वारे से गोदाइयो लै छौ केहन बात करै छी अभी हमरा पछला जाके अपने में लड़े धरे तो जरूरी गाना गाही जल्दी जल्दी कस्टमर गाही ना सब गीत तो एगो गाही ना क्या खाइ ने के सब बक हमरा मुंह दुखा गेल गाबत का हमरा अपने देखै छी ढोलक बजे तऽ दाँत दुखाय है आ गला दुखाय है। केकरो कहाँ देखबो कर छै पता नहीं गोदियते कि नहीं गोदियते रौद में घूमै छी कन कोई आबे जाओ जाओ गोदना गोदी घर चल नहीं ककर घर है गाय कोई बच्चा से पूछी ना कोई गोदने वाले और गोदावे ला होते तो गोदवा ए गोदवा वाली गोदवा वाली गोदना वाली सही लाल अहाँ सबके रे घर बउआ तर। सब खिच्चा बतिया जुआल कोई छा बाहर या बढ़ावा की गोदना हमरा गोदवावे के घर चलू ना गोदना? गई में देखियो गोदनो नहीं है चलू ना घरे। चलू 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 गोद दै छी चलने घर या ओतै या चलू ना चलू ना चलू ना चल, जैसे चल। के नाम लिख एहा दूरी पर गरबा बैठ के के नाम दियो। लिख देब, जकरा नाम ये लिख देब, लिख ये देब। दूरी पर बैठू ना बैठू। के एहे पर बैठू छाहिर में ओतऽ रौदा भऽ गेलै बैठू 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 ना चल ये- चल यहाँ ओतऽ पर बैठेबै। चलू ओतऽ चलू उठू केतना चल ये आगे अहाँ ना चलबे घर द्वार अहाँ घर के ये। दुआर अहाँ के आ पहिले आगे हम यार चल जेबै मैं केते बकरी झगड़ी पोस के रखने छियै हट त की करियै हे सखी बकरी ना मोचिया मौजी के तऽ किछो अथिये नहीं है देखै छी देखी तऽ कते नीक घर बनेने है कन आ ई सैंदुलरी एको बैठू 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 गोदना ने गोदने ने पाइ के तू बैठ चलते ना बीच में हमार कात में बैठ तू बीच में जो ना बैठू ये कहै छी कि यहाँ के घर में पंखा नहीं है ये तो रौद में हमार बउआ बउआ के गर्मी पंखा छाले खराब भऽ गेलै देखलियै ने नया छत ढलैलै हाँ से गई सखी नया छत ढाले तऽ पंखा नहीं लगा हो सब टूट गेलै रखल है घर में बनवेबै तऽ लगा देबै रह दिन जे काम छै ना से काम करना देखी के जल्दी सखी अपना के कोई टूट गेला सात और सुते है जे गर्मीये में सुते है कौन हाँ ये बताओ हाँ। कि अहाँ सै के नाम गोदेबै कि भतार के गोदेबै कि लोहर के गोदेबै कि केकर गोदेबै पहिले ई कहियौ ने जे सबके कितना कितना रेट है हाथ पर गोधेबै ओकर कितना रेट है देखियौ। एकदम सस्ता में पड़त तू चुप रह बतवा दे ना सखी बताबे के हियाँ गोदेबै हाँ। तऽ अहाँके 100 रुपैआ लागत आ छाती पर गोदेबै हाँ। तऽ 200 रुपैआ लागत आ करेजा पर जे गोदैबै तऽ खेसारी लाल के फोटो खेसारी लाल के हाँ। खेसारी लाल के 100 रुपैआ लागत 100 रुपैआ यौ एगो बात बता के सखी हाँ। आइ के दुनिया में ई चीज तो सुनो छै लोग सै के गोदबे भगवान के गोदबे बकरी के गोदबे कुत्ता बिला के गोदबे आँय? हाँ। चाहे जे मन होय से गोदबे लेकिन खेसारी लाल के कहीं लोग फोटो गोदबे के हां नहीं ओमे खेसारी लाल हमर फ्रेंड है आइए आय ई बताओ कि पूरा दुनिया कुत्ता बिलाइ गिदड़ माकड़ सैन लभर यार भतार केकरो नहीं पसंद आयल खेसारी लाल अहाँके के भतार है ओ हमर फ्रेंड छथिन नहीं ये हमरा लागे अहाँके जरूर चक्कर ओकरा से चल कहै तऽ हथिन फ्रेंड छथिन नहीं के बात सखी केने समझै छी सखी हाँ के सखी फ्रेंड वो है। की हाथ पर नहीं छाती पर। छाती पर गोदा खेसारी लाल की गोद दियौ ना की करिए के ई सखी कहना ने गोदे तो पहले नौर निछाड़ त दी हाँ ये सुखले सुखले गोदे पहिले निछाड़ गोद दियो दी ना ना तऽ ना हम लेके आबै ले तल बैठू तऽ निछाड़ सब रखने छियै ना बैठा दे लऽ के आउ रखले सखी। हथि लेके आबै छी देखी के सखी केहन मौगी है कन निछाड़ लऽ के न रखे आ गोदना गोदेला तल बतल कर रहे है कन कंजूसनी लागे बड़ गर्मी हमरा दे। तऽ एक मखनिया नंबर। लागे है। हाँ। गर्मी बड़ दे देखै छी घर दुआर एगो पंखो नहीं लगे नहीं छै ई तो अपना घर लागे कभी कोको कोला पिया लियौ निछाड़ ये तू कोको कोला पीबी आ हम आगे प्याज के हम सब कथी अमूल बनेबै तू कहबै पियाबे, चावल जे अमूल बना के खाएब आ चावल के चावल के भात बना बस। के खाएब। पहिले बैठ। ये में पैसा बुझलियो सब कहाँ है? बुझलियो के बीच में बैठ ना। बैठू ना आबि एक तऽ हमरा सखी के गर्मी लागे और तू जाइ छी मुंह के झाँपै ला। देखी ना दाल लेलको ना चा देखी के सखी, खाली चावल आ प्याज लऽ के धऽ गेल देलकै। ये पैसा ने एको पाइ दियौ ना। सएह के कमाइ सब अथिये तऽ रखै छी कने। सिरमे तर में कि बाहर निकालबा? कैसे पहिले माता गोदना जी भर की चोली में दियौ ना, रखे होती। अब जाय में रखे ही। देखै छी बेचारी सुतले हन ने नींदो लागल छै बेचारी के लागे है मुंह फाड़े बिना मतलब के। हाँ जल्दी दियौ की ने करिए के छापा दियौ। सखी देखै छी किछो नहि देने की करिए। अच्छा गोद ही ना देतौ देबै नहीं, ने पहिले ये देब हाँ तऽ। देबै। पहिले गोद दी खसाई लाल के एगो गीत उठाई ना के सखी गे सखी गोद देतै। तू गाही ने के कोन गीत कोनो गीत गाई ना एते तो दुनिया में गीत तोरा तो कोनो गाई। लूरे ढूर नहीं हो कन गाबे के। तू ये गाही ना। आ पैसा कते आधा मारि के दै ऐ, के सखी। आ जो अने अरे बकरी भाग ना। खा हाँ गेलै सब सब खा गेलै। खा गेलै बकरिया क्यों खा ना के गेलै। बकरी है हमर बेटा सब की खाता है? बच्चा छोड़ के बकरिये पैदा केने छी। है तो हमर ई है अथिया त की करू खाय पिए खा होली में खाय लागी रखले हतिया त रे बकरिया जो गे ना तू सखी रे। हाँ। हमरा लागे कि मौगी के ना बच्चा होले लोग आदमी के बच्चा बिया है आ ई बकरिये के बच्चा बुझाय बिये ले। के हम बकरियो ठेला भ गेलै दूर जो जो ना ओने छोड़ ना के गोद बोन है गोदना गोदना लेट हो अरे हम गोदना, सब हाँ। दुआर ना जाब हम सब गोद ना गोद देबै ना। तखन ना निकाल के हटाई उएह ना। तखन ना के साड़िया पर गोद देता है। हाँ गे सखी हम गाबै छियै हाँ। आ तू हम सब धरे छौ तू आर उठैया। ठीक छौ। उतरही राजा साहेब एलै एक नटिनिया रे जान जान रे एलै एक नटिनिया रे जान जान बैठी गेलै कदम बिरछिया रे जान रे जान बैठी गेलै कदम बिरछिया रे जान। केना करे होगे इधर ये जते केना गोद मौगी के पाइ जना देतौ नहीं ना, ऐसे करके गोदे, भोकू सुइया भोका है कहनी आ चिचिया है ज्यादा बस पहिला गोदना गोदन वाली एते देखो देखले साहब, ई खेसारी लाल के बाद देखो अभी खाली- मुड़िया पड़िए ले। मुड़िया अच्छा पड़े ले। गोद गोदू अभी आँख बाकी है नाक बाकी है हाँ। सब बाकी है केस आर बाकी है। गोदू ना छुतरा बात करै छी त छुतरा छा खन कोई जल्दी गोद नहीं देतो खेसारी लाल के फोटो गई सखी गे गाही ना गे हमरा ध्यान पर जाय गाना पर तऽ बुझै छी ओकरा सुइया ज्यादा भोंका लगै। गाबै छियै तू सब गाही ना तू धर हम सब उठेबू। देह से ज्यादा लगे ना चॉकलेटी अरे 3 महीना में बनल बाटे से नई घर में रहलू टूटी ससुरवा में गोटबलू रे जान लागे संगे के बेलल रोटी खइलू रे जान लागे संगे के बेलल रोटी खइलू रे जान। गोरे गोरे गलिया पर। गे सखी अब हो गेलै गे। हाँ, तो बहुत होतै अच्छा ने, लगा कते तो करै चिकन छी? लगा है खेसारी लाल के मुंह कान बाप देखू आब कते रे। सुंदर लागे है कहीं। ये गोर गोर देह पर कारी कारी गोदना गोदा कते नीक लगे यहाँ पर तो से एकदम खुम्मा ना ता खुश हो जात। आ हमर के बिछाड़ दियो जल्दी जे हम हाँ जल्दी जल्दी हमरा के दिन छाड़ दू हमार दूसरो दुआरी हमार जाओ। जल्दी चलिए निकल जल्दी। त झाड़ दियो ना पहिले झाड़ दियो ना त लेके आबै ले। हाँ झाड़ दियो। त झाड़ दियो ना। झाड़ दियो दे सखी पहिले पैसा देते तब ना। हाँ हाँ झाड़ पहिले पैसा देबै, दियो तब ना झाड़ब, नहीं तो झाड़ब। ये न होते ना कि झाड़ देबै पहिले आ कम पैसा दऽ कऽ चलि जेतौ तऽ केना पैसा होतै? लेने आओ तो झाड़ पैसा लेने आ जाओ जल्दी जाओ। तब अपना सब की चुपचाप ए धचिया मौगी गोदना गोदा के कतऽ भागि गेल नुनुका गेला गे। नहीं तो शराब धऽ देबौ सुन ले पहिले नहीं तो 10 जमाने छाओ। ये मैं कते बोलबो नहीं करे होगा। ये बोने करे ये केने छै आओ ने ये। एली त ये पैसा लीता आयल छै कोन पेटी में रखने छियै पैसा क्या गो रुपया देलियै हन? कै गो रुपया देल जे रहल से देली ह। ई 20 रुपया होता है। के देखी आ ये कते 20 बात रुपया केने में छै? कथी होतै ये 20 रुपया में की होतै 20 रुपया में तो गोदना वाला सुइयो ने खरीद देते। और दियो ना पैसा ई 20 रुपया से कट जे सखी कहली बचल त की पहिने नहि दे छै पैसा जे रहै से देली। नहीं देतै तऽ शराब हम दऽ देबै। ए एना न करियौ केना नहि करबै? बड़ा कुछ भ जात त है देखबै तऽ हमरा। पैसा निकाल के पैसा तोरा के देना दियो ना। ना। त देली न जे रहै से। इतने रुपया तो पहले का पैसा नहीं नहीं गो देती रहे हम्म। हम त रखले रही लेकिन ले गेलै मुसर करिए तब हम सब नहीं चल मूसा के चल ठिका लेने छौ हम सब चल के सखी चल। दे फेर से राम ले जाओ सखी जतली से ले जाओ हमरा झाड़ देबै। नहीं लेबो हम ओतनी। ना झाड़ देबै हमरा। नहीं नहीं झाड़। ए त छिनियो नियो ले सब मोटा छोटा। हां अहाँ की अकेले बुझली छी गे लेबै तऽ तीन हमरो गो तीन गोरा के एगो यारवा है तोरा यारवा के मार देतो हमर। हाँ। बुझली कि ने? भले गिर गेलो, भले गिर गेलो। गई तू ई की उझल उझल देली गई? सब गोदना के सामान उझल देलकै, हे? अंगे ने लागे हय। गे मऊ की भाव वाला ना पकड़ के गे। मौगिया तऽ धोचिया भागि गेलै। शराब दे देबै हन की कहियो का भी नहीं होते, कहियो बिएतै नहीं। चल ना चल ना, भागे तऽ भागे देने, ओकर सामान लऽ कऽ चल जाइ छी अपनो सब। चल ना। के गाड़ी देना गे सखी, गाड़ी देना गे, हम गाड़ी देतो तू साथ। धोछिया मौगी तोरा कहियो ना बेटा होतो। कहियो बिया ना। राशि में खाली कहियो ना बहरा। ना तो पैसा ना हमरा दे दे। कहलियन जे चल ना। गे सखी बनाई जरा गे। सिनेमा सब चला लेना अपना नाम। गे सिरवा की करे लके गे इधर। चल ना गे। देखता ई मौकी गोदा के खेसरिया के हम फोटो गोदबाब। लेकिन नमस्कार दर्शक बंधु, अहाँ सब MCB YouTube channel के सब्सक्राइब करू और ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार आशीर्वाद दियौ। हम सब बहुत आशा से उम्मीद लऽ कऽ नीक नीक वीडियो बनाबै छी ताकि अहाँ सबके पसंद आबै और अहाँ सब चैनल के सब्सक्राइब फटाफट कर लिअ और कमेंट कऽ के तऽ जरूर बतायब कि हमर सबके वीडियो केहन लागैए। अगर नीक लागैए, केहन अहाँ सबके वीडियो चाही नहीं चाही सेहो जरूर लिखब अहाँ सब कमेंटमे, तऽ हमसब जरूर अहाँ सबके वीडियो बना कऽ देब। ताहि लऽ कऽ हमरा इजाजत दिअ। जय मैथिली, जय मिथिला।